नमस्कार प्रणाम, कहाँ सब केहन छी? आशा करै छी बहुत नीक, बहुत मस्त, बहुत स्वस्थ है और बनाए बहुत जरूरी छै। फिलहाल हम ऐसे अगला वीडियो में अहाँ सबके देखेने छलहुँ कि हम गाँव से मंगेलहुँ हैं अरकंचक पत्ता, तऽ ओकर तऽ तरकारी बननाइ जरूरी छै ने। आ तरकारी एना ओना वाला नहि, एकदम लोढ़ा बना कऽ, हाँ एकदम एकरा बिछा कऽ ओकरा लोढ़ा बना कऽ ताहिके बाद एकदम कच्ची एकदम फ्राई कऽ कऽ ओहिके बाद तरकारी बनतै। तऽ चलू अहाँके देखबै छी, हमर मम्मी जी ओकरा तैयार कऽ रहल छथिन। घर पर रहै छी तऽ दादीजी करै छथिन, एतऽ हमर मम्मी जीके मम्मी जी कहै छै हमरा लोढ़ा बनायल नहि होइए, लेकिन आइ बनेथिन। हँ दाइवला ज्यादा खाइके आदत छै ने, तऽ आइ तऽ आब अपनेसँ बनबऽ पड़ै छै। तऽ कोनो बात नहि, एना टेस्टी बनबै छै मम्मियो तरकारी। हँ चलू देखबै छी की केना बनै छै। आ देखियौ ई रहल पत्ता जकर हाल भऽ गेल छै बुरा हाल, आने वाला ढंगसँ नहि अनलक। एक तऽ गर्मी छै, एना कोनो बात नहि, गर्मीमे तऽ भए जाइ छै। गर्मी छै, अहाँ ठंडी मे आयल छलियै मालिक। हम अनने छलियै ठंडीमे तऽ तैयो ठीक ठाक छलै, आ एहिमे गलि गेल छै कनि। कोनो बात नहि, गलल या जे होय खाइ छैहे तरकारी। ई रहल सुट्टो दाइ, हँ मतलब इहो हेल्प करे, बस हेल्प करे लए एलखिन हँ, नाम कमाइ लए कि हमहूँ काज करै छी, एहन हिनका किछो मोन नहि रहै छै। तऽ देखियौ आब लोरहा बनि रहल छै एकदम। एकर तरकारी खाइमे बड्ड आनन्द आबै छै। लोरहा बनबैमे मेहनत छै यौ, जे बात छै। देखै छियै कतेक एकरा प्रेमसँ अहाँ सबके घरमे के बनबैए जरूर बतायब। हटा दी ने, देखियौ, अरे यार बहुत फाटि गेल छै। कोनो बात नहि बौआ, गाँवमे ताजा खाइके आदत छै तऽ बसियो चलतै। जे भऽ जाय चलतै, कोनो बात नहि, लेकिन तरकारी तऽ खेबे करबै। फिलहाल ई बनबैमे बड़ मेहनत छै, चाहे जे कहि लियौ, गप दैमे तऽ एनाहितो नीक लागै छै, लेकिन बनबैमे बड़ मेहनत छै, बुझलियै? हँ जिनका घरमे दाइ बनबैत हेथिन तऽ दाइ तऽ किछु कहै लए नहि जाइत हेतै अहाँ सबके। एक बेर अपने बना कऽ देखियौ। हमर मम्मीके एखन पता चलि रहल छै ने, हमर मम्मीके एखन बड़ पता चलै छै। हमरा मम्मी कहलकै आब बनबैसँ पहिले हमरा मोड़ल नहि होइए। कोनो बात नहि, सब भऽ जेतै, अपन पर जहन आबै छै ने तहन सबटा होइ छै। फिलहाल अहूँ सब केहन लागैए कि नहि, हम तऽ कऽ लेबै, तऽ एक बेर जाकऽ देखियौ कऽ कऽ। तऽ फिलहाल ई तरकारी आइए एहि लए बनि जेतै कि काल्हिसँ हम प्याज लहसुन सब हमरा घरमे, मतलब प्याज लहसुन बन्द भऽ जेतै। दुर्गा पूजा आबै छै ने यौ, चैती दुर्गा पूजा, तऽ ताहि दुआरे काल्हि आइए एलैए, आइए बनतै, आइए सब किछु हेतै। ताहि दुआरे तऽ धूपमे बैस कऽ बना रहल छियै। हम नहि बना रहल छी, हम तऽ वीडियो बना रहल छी, हमर मम्मी जी बना रहल छथिन। देखियौ पत्तासँ सीधे चक्कामे कन्वर्ट भऽ गेलै। आब देखै छी चक्कामे कन्वर्ट भेलै, कनी कालके बाद ई लोहियामे कन्वर्ट भऽ जेतै, मतलब फ्राइमे कन्वर्ट भऽ जेतै। आ ओहिके बाद तऽ सीधे सब्जीमे कन्वर्ट भऽ जेतै यौ, ओहिके बाद सीधे पेटमे, ओहिके बाद तऽ पताए यऽ की मे होइ छै कन्वर्ट। हँ ओ तऽ सबके होइ छै। एकदम देसी जोगाड़मे बनै छै, लोरही पीरही हाँसू आ ई आटा रहै छै ने, आ फेर मम्मीके हाथ। चलू देखाबै छी तरैत कालके। आब चक्का तरा रहल यऽ, की बुझलियै, एकदम फ्राई भऽ रहल यऽ। चलू देखबै छी। एते तराओ गेलै, एते बाकी छै, एते लोहियामे छै, की बुझलियै, मतलब छै विशेष से बनतै। गाँव से एलियै ने, एकोटा के वेस्ट थोड़े जाय देबै। देख लेलियै ने तरैत जी सब, पानि तानि नहि गिरायब। हँ सुगन्धे खाली टा लेब। हँ चलू लैत रहू सुगन्ध। देखियौ एतऽ मसाला भुजा रहल छै, ई छै मसाला एकर। एतऽ बनि गेलै तरी एकर, मतलब रस तैयार भऽ गेलै। आब जा देखियौ आब लागि गेल हमर खाना, आब हम एकरा खा कऽ बताबै छी केहन छै, ठीक छै? फिलहाल सब्जी बहुत नीक छलै, मतलब अति उत्तम, हमरा बड़ नीक लागै एकर सब्जी। तऽ हम तऽ नहियो नीक रहतै तैयो हम नीक कहबे करबै, एना नीक छलै, बहुत नीक छलै सब्जी। तऽ चलू आ फिलहाल हम खाइत काल ओते वीडियो मतलब हमरा नहि नीक लागैए, खा रहल छी आब ओतऽ कैमरा लऽ कऽ बैसल छी, फेर कनि देखेलहुँ कि एहन छलै बनलै लास्टमे। तऽ फिलहाल बहुत सुन्दर छलै। आओर एकर सब्जी ककरा सबके नीक लागैए? नीक लागैत हैत तऽ हँ कहबै, आ नहि नीक लागैत हैत तऽ नहि कहि देबै, ठीक छै? तऽ चलू खतम करै छी वीडियो, करै छी अहाँ सबके बहुत नीक लागल हैत। तऽ चलू आइके लेल एतबी, अगला वीडियोमे अहाँ सब संगे मिलै छी, ताबे तकके लेल जय मिथिला जय मैथिली, बाय बाय, अपन ख्याल राखब।